लेकिन बड़ा सुंदर अहाँ सब हंसै छी, नीक लागैया। लेकिन सब गाँव में एकटा के बुझै छी समय सरकार हकला तोतरा। हाँ, हमरा एगो दोस्त रहे पिटुआ, तो हम सब बच्चा में जे खेलिए पिट्टो, सब गोटे बच्चा में खेलने हेबै, तो बॉल के जे हम सब ट्यूब के चढ़ा चढ़ा गेंद बनबिए, तार के छज्जा के बैट आ गाछ के दाग दऽ दिए तऽ भऽ जाय विकेट। आ पहिले हेड टेल नहीं चले, पहले खिपटा लऽ कऽ चले, ऊँचका लेबै कि गहीरका, आ वही पिटुआ हकलाय। तो हम कहे रे पिटुआ बजी है, तो कहे फेक न। ओ बाबू जखने ला कऽ जुमैये तऽ कहे वह खस पड़ले तऽ तोरा वह कहेलो। एक दिन हम सब दिल्ली में विद्यापति समारोह में हम सब प्रोग्राम करैत रहिए, ओ छड़ा हाँ एना टेंट सबके फाड़ के कहै छै दोस्त हम रे पिटुआ। हम कहे रे चंदसरा बेटा रे भाई तू कतऽ चलि एले रे? कहै छै हमहूँ गंजी फैक्ट्री में नौकरी में छी। कहलकै, दोस्त रे तो तऽ भाई नेता सब संगे फोटो खिंचबै छै, आब तऽ बड़का कलाकार बनि गेलै, हमरो नौकरी नहि लगा दीते। हम कहलियै रे भाई तू नौकरी कथी में करबही रे? कहलकै किया? रेलवे में। हम कहलियै रेलवे में सफाई सुथरा के काम करबही? कहलकै नहि, तू जे करै छी सएह करबै। हम कहलियै रे रेलवे में अनाउंसिंग करबही तू तो रहबा? कहलकै हाँ रे। हम कहलियै एक लाइन दै छौ बाजे ला बाज। हम कहलियै यात्रीगण कृपया ध्यान दे, गाड़ी संख्या 2 475 डीएमओ हमारी गाड़ी इतने बज के लिए इतने प्लेटफॉर्म पर आ रही है। उछड़ा कहै छै यात्रीगण। हम कहलियै, रह दही, दरभंगा से सकरी चलि गेलै गाड़ी, गोर लगै छै तोरा। चल एनो ओहि छड़ाके एक दिन बहिन के बैसबऽ के रही बस में, बस वाला आबै है दरभंगा मधुबनी सीतामढ़ी दरभंगा मधुबनी कतऽ जेबै? तऽ कहै करैत रही चलि गेलै बस वाला। एहने करैत करैत साँझ भऽ गेलै, एकरा बहिन के बस में नहि बैसायल भेलै। एहनो हकला ओहि छड़ाके एक दिन सकरी में मारि भेलै आ 20 किलोमीटर गाँव सकरी से नरपैत नगर गाँव छै, तऽ ओहि पर गाँव में आबि कऽ छड़ा कहै जा जा सार के फरिया लीतियै। हम कहे रे सकरी में मारि भेलो तऽ सकरीये में ने फरिएती, 20 किलोमीटर गाँव पर आबि कऽ तोरा फरिया लीतियै बजाइ छौ तऽ गोर लगै छौ एहनो। हाँ नीक लागल तऽ एक जोरदार ताली हेबाक चाही। हाँ अहिना हमसब सुपौल में गेलियै, भरि राति बड़ सुन्दर हँसलियै बजलियै। एकटा काका नहि हँसथिन आ नहि बजथिन, भाई हमरा डर हुए जे किछु उलंग नहि तऽ कहा गेलै जे काका तमसायल तमसायल नहि तऽ। हम कहलियै क्यों काका की अहाँ नहि हँसै छी नहि बजै छी, किछु हमरा से गलती बजा गेलै कि? आलोक बाबू कते सुन्दर तऽ बजै छी। हम कहलियै यौ बजै तऽ छी, लेकिन अहाँ नहि हँसै छी नहि थपड़ी बजबै छी। कहलकै एह देखै नहि छियै थपड़ी बजबै लए एकटा छौड़ाके रखने छियै। हम कहलियै हौ बाप ई बड़का हाकिम से भी ऊपर लोक छै, थपड़ी बजबै लए लोक रखने। वएह काका एक दिन हमरा हटिया पर में भेटला, नवका कार में से उतरलखिन। हम कहलियै प्रणाम काका यौ। तऽ कहे प्रणाम आलोक बाबू की हाल चाल? हम कहलियै बढ़िया बढ़िया। हम कहलियै की ई नवका कार लेलियै ये? तऽ कहै, एह बेचवा के विवाह भेलियै ताहिमे देलकै। अच्छा कहलियै हम बेटा के बियाह केलियै? तऽ हँ। हम कहलियै बेटा कतऽ यऽ? तऽ बेटा तऽ गाम पर आ पुतोहु तऽ हनीमून पर। हमरा भाँज नहि लागल कि बेटा गाँव पर आ पुतोहु के गेला हनीमून भेज देलियै। कहलकै नहि बुझलियै हमहूँ आदमी लगा देने छियै। जँ अहूँ सब आदमी नहि लगेने छै तऽ एक बेर झमझमायल थपड़ी हेबाक के बहु हुए नहि हुए पहिले गड़ी पहिले पसन्द केलक। कहलकै नेमहान कोन गड़ी लेथिन? कहलखिन भाई डिस्क ब्रेक वाला कहाँ दुन होइ छै, बाप जिंदगी में कहियो नहि मारले। कहलकै अच्छा हाँ नेमहान लेथिन ने, हे बेटी लेल घर घरारी सब बेच देबै। हौ बाबू घर ओ दुल्हा लेलक, सब दिन साइकिल में होइ छौ हाट जाय वाला उ बाछी गड़ी कीन कऽ और डिस वाला लेलक। कहलकै नेमहान आब तऽ भऽ गेलै पाहुन है, एहि गड़ी से कनि मिठाई किनने अबथिन ने चौक दिस से। हौ बाबू चौके पर गेलै, मालके डिस ब्रेक बाप जिंदगी में नहीं मारने, मालके कनपट्टा तनपट्टा सब सोहा। बुझलियै कखन जखन बरियाती जे दुल्हा बियाह करे एलै तऽ छिना एगो आँखि रहि झपायल। बोले की भेलो? तऽ माला फेर के बाद घटना कहलै यौ गाड़ीके बेचक है। की भेल? यौ गाड़िए हमरा कनपट्टा तनपट्टा सब सोहि देलक। हम कहलियै, नहि रहए तऽ केला लेलियै, हम शौख करै छी वही कनियोके ठीकसँ राखब, नहि तऽ कनियो पर ओहिसँ बेसी मारै छै। हँ ओहिमे तऽ कपार तपार सब फोड़ि फाड़ि देत। आब तऽ देखै छियै ड्रामोमे पैक कऽ दै छै। छोटुआके डर होइ छै जे नहि बियाह करब भाय कुमारे मरि जायब।